बाप रे बा, अभी तो होते सब सुति रहल। टाइम तो भऽ गेलै 11, हमरा चिन्हबो नहि करतै। आ हमर घरो वाली तऽ है अपने नैहर, आबू जाइ छी ओतै। आइ तऽ राति मजे से कटतै। जाय दे आइ, आ कोइ नहि है, जेबै तऽ बड़ मजा एतै आइ। नहि, आइ तऽ घरवाली के फोनो नहि केलियै। आइ तऽ मजे में राति कटतै, कोइ बुझबो नहि करतै। आ टाइम तऽ भऽ गेलै, देखू। चश्मा कहाँ चलि गेल? आहा। आहा। आह। कनी पेशाब लगल हा, कनी पेशाब कऽ ली। ई सब खा पी कऽ सब कुछ के पूरा दरवाजा के की केलकै नहि केलकै, कनी देख लियै। आह। ई बताओ तऽ ई सब कथी सबके राखि देलकै या दूरा दरवाजा? माल जाल के केम्हर राखि देलकै या? कनी लग्घी लागल है, कनी हम लग्घी कऽ ली। अरे वाह, तऽ कोनो चोर उर घुसल हा कऽ? बाप रे बा, ये घर है। हम तू झैते ले छी, जाइ छी। कथी ला हल्ला करे एते राति में? पता नहीं चले हमरा कथी ला। हम देखै छी तोरा पर कथी जी भोरे। पता नहीं बुढ़वा पगला गेलै कि कथी। कथी ला पीटे, कथी के हल्ला कला करे है? चोर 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 गेल आ गे, चोर गेल। कहाँ चोर? देखो ना, देखो ना, कौन है? देखा ना, ई के कोन चोर ओ, है? बाबा, चोरे वाले के मार देलको। ओ, तू कैसे ना दिखे छाओ? नहीं हो। तोरा ना हानि हो। बाबा, चोरे वाले के मार देलको। ओ, केना ना कल हो? ओ, तो तेरे ना ना हो। तोरा तो देखला नहीं हो। नहीं हो, हम नहीं हो, नहीं हो, नहीं हो। पानि मांगऽ गे, गे गे मंतोरिया गे, पानि मांगऽ गे। नहीं हो, तू किया मार रहा हो? तोरा सूचना ना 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 हो। राति बिराति के देखलू ना हो, बाबू, तोरा देखलू त मार देला हो। पानि लऽ के हम ना रे बाबू। दू गिलास पानि लऽ के आबऽ, लऽ के आबऽ कनि पानि। बाबू गे, मेहमान के केना मारि देलियै गे! गे गे, लहना पानि गे, गे, मुँह पर पानि मारना गे, गे, पानि मारना मुँह पर गे। ले ले ले, पानि मार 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 मुँह पर पानि। आह आह, बताओ, ई राति बिराति के आबे के कोन जरूरी छलैया? फूफा जी, प्रणाम। अहो बा। दीदी, गोर लगै छी। बाबू, ये बुझा चोट राति लग बिराति भऽ गेलै दाइ गे, हमरा लाठी से तऽ लागि गेलै। तू देखल हो ना? अब मेहमान के लऽ जा घर। आब दिन होइ है, ओहिके बाद जे है तऽ डॉक्टर के पास लऽ चलब। चल चल, लऽ चल, लऽ चल। हमरे अथी बिस्तर पर रख, रख, सुताब। ये ठीक से पार ना ये ठीक से। आह, कनि तेल उल सब लाब कर ई सब ये। ये? करे लगलो दाइ गे। आलू केना खाइ छै? कथी खाइ छियै? ये आलू है, सब्जी बने एकर। आलू के सब्जी बनी है? हाँ, ये ये सब नहीं खाए के। हाँ, देखी तऽ ई सब केना कर छै ना? कनि ये पानि सब उनी केना खाइ छै? हे राम! ए, पानि पियाबा, पानि पियाबा कनि। ये! पानि पियाबा ना। बुढ़वा तो कैसे मेहमान, कनि पानि पी लिअ। कोठी के मेहमान? कौन मेहमान? केकरा कोई मेहमान? केकरा कोई मेहमान गे? ये मेहमान के लोग दिमाग घसकि गेलो। रुक, हम सुखा डॉक्टर के कनी बोला के उ देखा दै छियै ग, फोन करै छियै ओकर। रुक। ये ई केना खाइ छै ये? ये अरे बाबू के मर के उठ जाए। ये देख तो वो ना केना करै छै। हाँ, हेलो, के छै गे? कन्या छियै। के? हाँ। कहिया हमर बियाह भेल छै? 2010 में। मेहमान के एकटा कनी ई कथी है? इतना किया है? किया? अच्छा अच्छा, कहिया बहुत कंपन रे, कंपन। ये कंपन, जल्दी चलो, सीरियस पेशेंट। चलो चलो। ओना केना करै छै? ई कहाँ कुछो करै छै? ई ई पूरा गलत गलत हरकत कर छी, ई खाइ छै, ई खाइ छै, सब खाइ अरे, छै। इसमें क्या हुआ है? अरे, जल्दी आओ। इसमें क्या हुआ? सामने, अरे, अरे, क्या? अंदर करता आ रही है, अंदर करता आ रही है। ऐ सबके कनी साइड कर। पहले अंदर करता आ रही है। अरे, मरीज को कैसे रखे हैं आप लोग? अरे, झाड़िए बाहर। हटाबो, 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 हटाबो। ये सब खा लिए है? ई सब खाए डॉक्टर साहब, कथी कहू, एको टोकरी नहीं बनते है। हाँ, हम डॉक्टर हैं, डॉक्टर हैं हम। एमे कथी है? अरे, हट, सुलाइए, अरे। हाँ, ठीक है बेटा, बैठो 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 बैठो, सुनो सुनो, इसको सुलाइए सुलाइए सुलाइए। बाबूजी, ए, कहाँ गए बाबूजी? इसको सुलाइए। सुलाइए। अरे, इधर इधर। कनी सुता। सुताइए। लाओ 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 लाओ, कनी सुता। रुको, अरे अरे। देखियौ डॉक्टर साहब। रुकिए, हटिए हटिए। डॉक्टर साहब, कनी पहले देखियौ। पहले पहले खाना ना बोले। डॉक्टर साहब। हाँ। रात में जे है ग, हम लगी नहीं, नहीं, में ये तोड़े के लिए ले लिए ने। हाँ। मेहमान जे है ग, अन्हार में एलै, हम तऽ बुझलियै कि चोर है। हाँ। तऽ ई मरलियै दू चारि लाठी तऽ ई ओ यार। एहन बात भेलै। कनिक देखियौ, देखियौ, हाथ जोड़ै छी। अच्छा, चलो हो जाएगा, हो जाएगा। अरे अरे। ये डॉक्टर साहब पे गोर लगे छै, ठीक कर दे। यहाँ बैठिए, पंखा चलाइए। इसको कुछ नहीं हुआ है, पता है इसको क्या हुआ है? इसका हदास हदास जानते हैं ना? हाँ हाँ। ठीक हो जेतै ना? हो जाएगा, हो जाएगा, हो जाएगा। देखियौ, देखियौ, देखियौ डॉक्टर साहब। हो जाएगा, हो जाएगा। देखियौ। वो पेशाब दर्द करने वाला तो रुकिए, देते हैं, देते पेशाब। देखियौ कनी। लीजिए। कितना मोबाइल है? कथी करे तेरा? हमारा दीदी को दिमाग खराब हो यार। ये घर घर आए यार। तू अथी करेगा। अरे, डॉक्टर का नहीं कुछ कहने। तो के खराब नहीं नहीं, डॉक्टर, हाँ। छाती का धड़कन बहुत तेज हो। अरे, पागल है ये, पागल का है, पागल का सीधा। झनक झनक। झनक झनक, दिमाग में झनक है। पकड़ के रखे छी टांग हाथ को। कोई नहीं, कोई नहीं, कोई नहीं, हो जाएगा। डॉक्टर साहब, ठीक हो जेतै? हो जाता है। हो जाएगा, टेंशन मत लो, सही हो टेंशन मत लो। इसका दिमाग तो ऐसा हो गया है। इसके लाओ, इसको इसको सुइया पलटाओ पलटाओ, इसको सुइया डालना पड़ेगा, सुइया सुइया सुइया। लाओ, ए लाओ रे बच्चा। 6 इंच का निकाल। दियो दियो डॉक्टर साहब। ओ, कैसे दियो, बेटा, तुम निकालो। दियो दियो दियो। रुकिए। दियो दियो। थोड़ा फोन पहुंच तो। आ लिए लिए, दियो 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 दियो, पकड़। मिला दो, मिला दो, मिलाइए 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 मिलाइए। छोड़ दीजिए, छोड़ दीजिए। सुबह शाम पिला दे। ये है, ये है ना, ये लो, ये कप सिरप है। हाँ, इसको अभी मन शांत हो गया तो शांत हो गया। देखिए, इसको लीजिए, सुबह शाम पिलाइए। हाँ, बैठिए बुआ, ठीक हो? हाँ। डॉक्टर साहब। जी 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 जी, बैठिए। ठीक है, अब समझ गया। घर वाली है। हाँ, ठीक है, हम जा रहे हैं, अच्छा समय है। मेहमान जी प्रणाम, खुश रहो। गोर लगै छी। खुश रहो। सुनिए सुनिए, हम जा रहे हैं हम दोनों अभी। आप समझ गए। ए, डॉक्टर साहब, दिन रात धन्यवाद है, बहुत आप बहुत ठीक खुशी कर है। कोई बात नहीं। रात दूसरा दूसरा पेशेंट फोन किया था। हाँ, जाते अब हैं। अभी पैसा वैसा का हिसाब कल कर देंगे। ठीक ठीक। ठीक है। फोन कर देना कल। क्लिनिक पर हम सब मिलिए जा रहे हैं। डॉक्टर साहब। दाय। अहाँ ठीक हो गेलियै? हाँ, लऽ जा। कथी भेल छलै हमरा से? कुछो नहि, चलू घरे, कुछो नहि भेल छलै। साथी बंधु, देखलियै कते कलाकार सब मेहनत कर रहल छै, लेकिन अहाँ सब एक रत्ती नहि ध्यान दऽ रहल छै। रातिमे अभी 1 बाजि रहल छै, लेकिन कलाकार सब अहाँ सभक मनोरंजक मनोरंजन लेल, कॉमेडी हँसाबऽ लेल या तऽ किछु ज्ञान प्रस्तुत करैके लेल। जागि कऽ राति बिराति वीडियो बनाबै छै, लेकिन ओकर कोनो रिस्पॉन्स नहि भऽ रहल छै। अहाँ सबसँ विनम्र निवेदन आग्रह कि अहाँ सब चैनल पर कनि ध्यान दियौ, जहिना दोसर चैनलके प्यार आशीर्वाद दै छै, हमरो सबके चैनलके देखलिए सब्सक्राइबर साथी सब, हमर जते सब्सक्राइबर साथी थी तो देखलिए कि ससुराल जाए है राति बिराति ओकरा केहन दशा होई। तो अहाँ सबके यही आग्रह करै छी कि अहाँ सब राति में ससुराल नहीं जायब, दिन देखार में जायब और चोरा छिपा के नहीं जायब, देखा सुना के जायब, ताहि लऽ कऽ कि अहाँ सबके एहन आदास कमजोर नहीं होय। और हम अगला वीडियो के में मिलब और हमर चैनल छै कॉमेडियन महेंद्र यादव के चैनल सब्सक्राइब करब और वीडियो अच्छा लगे तो लाइक कमेंट शेयर जरूर करब। जय हिंद जय भारत। आ भूलै Thank ना। you. आ हे सब्सक्राइब कहिए भूलबै नहि कोइ सब्सक्राइब गोटा। कऽ कऽ आ शेयर जरूर कऽ देबै। अगिला